मिथिलांचल वासी के लेल एगो विशेष खुशखबरी। जी हाँ, वंदे भारत एक्सप्रेस जे भारत के सेमी हाई स्पीड ट्रेन अइ, जकरा अहाँ द्वितीय हाई स्पीड ट्रेन सेहो कहि सकै छियै। यानी ई पूर्ण रूप से हाई स्पीड तऽ नहि अइ, लेकिन भारत में निर्मित, भारत में बनल सबसे स्पीड में चलऽ वाला ट्रेन अइ। आ ई ट्रेन बहुत जल्दिए मिथिला के हृदय स्थली जयनगर से दिल्ली तक के लेल प्रारंभ हुआ जा रहल अइ आ जेकर तैयारी शुरू भऽ गेल अइ। तऽ आउ पूरा जानकारी पर लऽ चलै छी। जी हाँ, वंदे भारत ट्रेन के परिचालन मिथिला के हृदय स्थली जयनगर से हैत, जे कि मधुबनी, दरभंगा, समस्तीपुर, मुजफ्फरपुर के रास्ते होइत दिल्ली तक जायत। यानी कि कही तऽ लगभग संपूर्ण बिहार के ई कवर करैत दिल्ली पहुँचत। वंदे भारत ट्रेन दोसर दर्जा के हाई स्पीड ट्रेन है, जे कि पूर्ण रूप से स्वदेशी है, भारत में निर्मित है। आ एहि ट्रेन में बैठ कऽ अहाँ हवाई जहाज के जकाँ आनंद लऽ सकै छी, किया तऽ पूरा व्यवस्था एहिमे सीट से लऽ कऽ हर चीज हवाई जहाज जकाँ देल गेल अइ। आ एहिमे जे कुर्सी एकदम आरामदायक बैठयवला सीट अइ, आ ओहोमे फर्स्ट क्लास स्पेशल क्लास अइ, ओहिमे के जे कुर्सी अइ जे चारू तरफ घुमि सकैए, एकदम आरामदायक अइ। साथे अलग अलग रूट पर विभिन्न प्रकार के एहिमे सीट के व्यवस्था कयल गेल अइ। तऽ शायद जे जयनगरसँ दिल्ली के लेल चलत एहिमे स्लीपर क्लास सेहो रहत आ पूर्ण रूपसँ हवाई जहाज जकाँ पूरा व्यवस्था, ऑटोमेटिक गेट खुलऽवला, हर चीज एक तरह से कही तऽ विदेशी टेक्नोलॉजी जकाँ। लेकिन ई ट्रेन भारत में पूर्ण रूपसँ निर्मित आ ई जयनगरसँ कुछे दिन के बाद प्रारंभ भऽ जायत, जेकर की तैयारी जारी अइ। रेलवे मंत्रालयसँ एकर चिट्ठी आबि गेल अइ। ओना तऽ वंदे भारत एक्सप्रेस 200 ट्रेन पूरा भारत में चलाओल जायत, जेकि योजना पर काम भऽ रहल अइ, जाहिमे कि 3टा ट्रेन पूर्व मध्य रेलवे से चलत, जाहिमे कि एकटा ट्रेन ई अइ जे जयनगरसँ प्रारंभ हैत आ लगभग संपूर्ण मिथिलांचल के कवर करैत दिल्ली पहुँचत। रेलवे के मंत्रालय से चिट्ठी आबि गेल अइ कि एहि पर जे रूट पर ट्रेन चलाबऽ के, आ अधिकारी सब अपना अपना कार्य में जुटि गेल अइ। एहिमे किछु काम जे है से जकरा तैयारी करैके, जेनाकि सिग्नल के काम आ पटरी के दुरुस्त केनाइ, विभिन्न प्रकार के चेक, किया तऽ ई हाई स्पीड ट्रेन चलत, ताहिके लेल पूरा जाँच पड़ताल कऽ कऽ, आ उम्मीद है कि बहुत जल्दिए ई पूरा काम जाँच पड़ताल के या जे जेना कमजोरी कमी कमजोरी ओकरा दूर कऽ लेल जायत। आ एहिठाम से जयनगर से जे है से ई हाई स्पीड ट्रेन प्रारंभ भऽ जायत। ई ट्रेन जयनगर से दिल्ली पहुँचाबऽ में मात्र 14 से 16 घंटा के समय लेत आ एहि के अंदर में यात्री पूर्ण रूप से एकटा हवाई जहाज में यात्रा के जे प्रकार से आनंद होइए ओहि प्रकार से लऽ सकैए। दुनू तरफ से कुर्सी, बीच में टेबुल लागल आ ओहि पर राखऽ वाला टेबुल छोट नमहर करऽ वाला, साथे जे स्पेशल क्लास में ओकर कुर्सी चारू तरफ सब व्यवस्था रहत। साथे जे है से भोजन के उत्तम प्रबंध एहि के अंदर में सेहो कयल जायत। ओना कुछ रूट पर एहन कयल गेल कि ऑप्शनल व्यवस्था कयल गेल कि अहाँ टिकट के साथ में चाही तऽ भोजन के खर्चा जोड़ा सकै छी आ नहि जोड़ा सकै छी। तऽ कुछ रूट पर एहिमे जे है से टिकट के साथे भोजन के जे है से दाम सेहो जोड़ल रहैए। तऽ आब देखैवला बात है कि एहिठाम केना की रहैए, लेकिन जे जना हुए एकटा सुविधाजनक जरूर हैत संपूर्ण मिथिलांचलवासी के लेल, जाहिमे कि एक आरामदायक एवं कम समय में अहाँ राजधानी पहुँच सकै छी। आ जे व्यापारी वर्ग अइ सेहो आइ यात्रा पर यात्री जा रहल अइ सेहो सबके लेल एकटा बढ़िआँ हैत। तऽ एहि प्रकार से विविध प्रकार के मिथिलांचल के शुभ समाचार लऽ कऽ अपने सभक बीच हम अबैत रहै छी। आ ताहिके लेल कहब कि जँ अहाँ हमसब छी मिथिलावासी पेज के फॉलो नहि केने छी अखन तक तऽ फॉलो कऽ दिअ, किएक तऽ एहि प्रकार के समाचार एवं मिथिला के तीर्थ दर्शन या मैथिली में हास्य व्यंग कॉमेडी लऽ कऽ सेहो हम अबैत रहै छी। तऽ फेन अबैत रहब आ एहिके लेल जुड़ऽके लेल फॉलो करू। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।